वॉइस ओवर नहियो करितियै, तैयो अहाँके बुझा जैता कि हम मैगी बना रहल छी, कियाकि हम पहिले एहिमे एते बड़बड़ कऽ चुकल छियै। लेकिन फास्ट फॉरवर्ड कऽ देलियै ने, तऽ हर बात अहाँके नहि समझत। तऽ चलू, देखा कि मैगी केना बनाबै छी हम। Well, well, well. This is how I make this. A lot of people might prefer their way. आर कहि रहल छलहुँ कि कमेंटमे बतायब कि अगर ई वीडियो नीक लागल आर आरो एहन वीडियो अहाँके चाही कि You can use this packet to store your emotions. जो ने, आब हमरा समझमे नहि आबि रहल कि हम कथी वॉइस ओवर डाली। आब मैगीके रेसिपी तऽ अहाँके नहि बता सकै छी, कियाकि ओ तऽ ककरो भी पता हेतै। आब मैगीके रेसिपी कथी छै? जकरा जेना आब नीक लागै छै मैगी, ओना बनेतै। There is some last minute. Let's wait for 5 नहि, ई minutes. मैगीके नया फ्लेवर छै। हम फर्स्ट टाइम ट्राई कऽ रहल छी। आर हम Maggi बनेनाइ very complex. So the remaining masala we'll add now and just stir it. हमरा ई 10 मिनटके मैगी बनाबैमे एक घण्टा लागि गेल। आर ई फ्लेवर नीक छलै, तऽ कमेंट करब एहन वीडियो आरो चाही तऽ।